आज कथा कही। तेसर नंबर के था वही तेसर दिन का। एकटा राजा रहथि विज्ञानी, हुनका एकटा बेटी रहनि। बेटीके जहन उतेढ़ बनेलनि तऽ ओहिमे लिखल रहनि हुनका बेटीके विधवा हेतनि, विधवा हेतनि। राजासँ विधवा लिखल रहनि। राजा कहलखिन जे एतेक भारीके हम भऽ कऽ तहन हमरा बेटीके विधवा लिखल अइ, हम बेटीके कन्यादान नहि करब। बस जहन समर्थ भेलखिन तऽ हुनकर ओ कन्यादानके चर्चे नहि करथिन। पूरा गाँव एक दिस भेल, ओ एक दिस भेल रहथि। तहन अन्तमे आबि कऽ सभ हुनका की केलकनि तऽ सभ कहऽ लगलनि जे बेटिए लऽ कऽ राजा रहैए तैँ नहि बेटीके बियाह करैए। तखन जा कऽ हिनका बारि देलकनि, पोखरि इनार सभ हटा देलकनि। तहन घरवाली कहलखिन जे देखू अहाँ तऽ पुरुष बात छी बनैए, हम स्त्रगण जाइ छी, हमरा नहि बनत, हमरा सभसँ जे रहत बारल तऽ हम केना, तऽ जे लिखल हेतनि से विवाह करा दिअ। तहन ओ सभतरि गाम गाम भेज देलखिन पत्र जे हमरा एकटा बेटी अइ तकरा एना एना लिखल अइ, से यदि अहाँके ककरो विचार हुए तऽ हमरा बेटीसँ विवाह कऽ लिअ। सभ नगरक केओ नहि कहलकनि जे हम बेटाके बियाह करब। ई जहन लिखले छै कनिआँके तऽ हम जानि सुमनि कऽ अपना बेटीके नहि करब विवाह। तखन जाकऽ एकटा देशमे एकटा राजाके 5टा बेटा रहै। ओ कहलकै जे की हेतै, ब्राह्मणा घरमे कतहु बेटी कुमारि रहलैए, एकटा बेटा हमर मरिए जायत तऽ जायत, लेकिन ओ विवाह करा दै छै, हम करब। गछि लेलखिन, गछि लेलखिन। तहन हुनका अयलनि समाज असाहल पसाहल गेल, हुनका खूब डौल दिलसँ विवाह भेल। जहन विवाह भेल सभ चीज भऽ कऽ बियाह दान भऽ कऽ उठलखिन। हुनका नौकर जे रहनि से कहलखिन जे जलाश्रय दिस हिनका लऽ जइए। तऽ पहिने जमायके लोटामे पानि लऽ कऽ जाइ छलियै पोखरि दिस, लऽ गेलनि पोखरि दिस गेला। पोखरि दिससँ जे एला हाथ मटिया कऽ पोखरि घाट पर जे ठाढ़ भेला ओतऽसँ बिला गेलखिन, केओ नहि देखलकनि। सभ चारू तरफ नौकरबा ताकि कऽ रहि गेल, हुनका नहि भेटलनि। तहन ओ कहलखिन कि जे गाम पर आयल हालका फैल जे राजा साहेब एना एना अहाँके जमाय। राजा साहेब अपने महाजाल फेकौलनि, पोखरि इनार सौंसे तकलनि, कतहु नहि भेटलखिन। राजा कहलखिन जे एकैटा दुःख भेल जे हुनका तऽ लिखल छलनि हेँ, परन्तु इएह हमरा अङ्गनामे ई चीज होइत तऽ हमरा सन्तोष रहैत, कतऽ गेला ई सन्तोष नहि भेल। ओहि कऽ कऽ हुनकर बेटीके विधवा नाम पड़ि गेलनि, विधवा पड़ि गेलनि। एहिना एक मारि सखी सब जाकऽ सावन मास महादेवक पूजा करऽ चलि जाइत रहै। एहिमे सब कहलकै कि जे हे एहि महादेवक पूजा केला व्रत केलासँ सावन मास कतेक फल छै, अहू राजा बेटीके कहितहक जे करितै। कहऽ गेलखिन जे राजा साहेब एना एना अहाँके बेटीके से जरूर नीक हैत, से ई व्रत करऽ दियौ। राजा साहब कहलखिन जे हमरा तऽ बेटी करबे करत, ई सुनि कऽ हमर घरोवाली करत, हमरा बेटी निमित्त यदि केओ ई व्रत कऽ देत तकरो हम खर्चा देबै। जकरा जे हित प्रेमके मोन भेलै से हुनका बेटी निमित्त सेहो कऽ देलकनि आ अपने दुनू मैधी करऽ लगली। जतेक जे विधान होइ सब विधानसँ ओ सावन मास महादेवक व्रत कऽ कऽ महादेवक पूजा करऽ लागल। सावन मास यदि पार लागय तऽ सब दिन महादेवक पूजा करू आ नहि तऽ सोम दिनके जरूरे विधानसँ पूजा करब चाही। करऽ लगलखिन, होइत हुनका एकाएक सोहाग बढ़ल गेलनि, बढ़ल गेलनि। ब्रह्मा विष्णु महेश सब गोटे सभा लगौने रहथि, ओहिठाम बीचमे ओ बड़ ठाढ़ रहथिन। ब्रह्माके नजरि पड़ल, कहलखिन हुनकर उतेढ़ जहन देखल गेल तऽ कहलखिन जे मर एकरा तऽ पूरा हियाब छै, ई एतऽ कोना एलै। ओकरा पूछल गेलै जे अहाँ एतऽ कोना एलहुँ, आ तऽ हमरा सुधि बुधि नहि अइ जे केना एलै। कहलखिन जे नहि अहाँके एतऽ रस्ता नहि हैत, अहाँ जाउ आब एतऽसँ। ओ जहन कतबो कहलखिन हमरा तऽ रस्ता देखले नहि, हुनका फेर ब्रह्मा की केलखिन तऽ सुधि बिसरा देलखिन। बिसरा कऽ कऽ फेरो ओही जहिना ओ घाट पर रहथिन ओहिना ओहि घाट पर आबि कऽ ओ ठाढ़ भऽ गेलखिन। भोरमे हरबा चरबा सब पोखरि झाँखरि जे गेल ई नव बियाह आइ तक ककरो नहि भेलैए, ई लड़का कतऽसँ एलै? फेर जा कऽ कहलखिन जे सब कहली जे गे राजाके जे जमाय हेरा गेल रहै से तऽ नहि छै? पूछल गेलनि गेलनि। राजा कहलखिन दूर, हमरा बहुत दिन भऽ गेल, हमर जमाय कतऽसँ आयल? तैयो फेर जहन लोक नहि मानलकनि तऽ सब ओहिठाम अबै गेलै, ठाम अबै गेलै। सभटा वेद हुनका पुछलकनि, ओ सभटा कहि देलखिन। जहन कहि देलखिन तहन ओतऽसँ आबि कऽ फेरो हुनका ओतऽसँ लायल गेल। आनि कऽ हुनका अरिच परिच कऽ फेर जहिना विवाह तऽ ओकर अधा भेले रहै, ओकर चतुर्थी विध नहि भेल रहै, जे विध व्यवहार सभटा हुनका ओकरा गामपर समाज गेलै। ओतऽसँ समाजपर लोक आयल, ओतऽ हिनका एलानपूर्वकसँ फेर विवाह भेल, फेर दान भेल। वएह लड़का भेला, वएह लड़की भेली। कहलखिन जे सावन मास महादेवके पूजा केलासँ एतेक शक्ति छै जाहिसँ किछुमे ओतेक शक्ति नहि छै, से करब चाही। सावन मास सोमवारीके व्रत जरूर करब।